प्रणाम, नमस्कार। हम सब छी मैथिली मचान पर आर हमरा सब संग छथि आइ सरिसब गामक, हमरा लगैया जे योग्य और सुयोग्य सपूत गाम के कएटा भेलखिन, ओ तऽ गाम एते प्रशस्त छै जे कएटा भेलखिन, लेकिन एखुनका समय में एकटा नाम जे बहुत बहुत आदरसँ और बहुत ही अभिमान संग जे छै से लेल जा सकै छै, ओ छथि अपना सबके संग श्री आर सी चौधरी। अपना आपके जकरा कहै छै मेटल अपन प्रूव केनाइ, अपन अपन बात के साबित केनाइ, जे गाम के एकटा माटि के पानि से निकलि के एकटा बहुत मजबूत सोच के संग जे छै से आगू बढ़ि रहल छथि। बहुत रास हिनकर उपलब्धि छनि, ओते रास हम नहि गिना सकब, ओ स्वयं कहता तऽ नीक लागत। अपने के स्वागत अछि सर। और कनिकटा अपन संक्षिप्त परिचय और अपन काजक परिचय देल जाय, तकर बाद अपने सब जे छै से एखुनका परिदृश्य में अपने के की भूमिका भऽ सकै छै एहि विषय में गप करब। श्री चौधरी जी। नमस्कार सविता जी, मैथिली मचान पर अपने आमंत्रित कयल एक लेल बहुत बहुत धन्यवाद। मैं अपने पहले कहबे के लिए जे सिरसा के एकटा गाम छै, टोल छै, नव टोल, हम स्कूलिंग कयल, ओतहि से हम फेर कॉलेज छै MLS college, Maharaja Lakshmeshwar Singh college, ओतऽ से ग्रेजुएशन कऽ कऽ हम फरीदाबाद एलहुँ। फरीदाबाद के संदर्भ में हम 4 साल नौकरी कयल कोनो कंपनी में, ओकर बाद में हुनके लोकनि के प्रेरणा से हम बिजनेस में आबि गेलहुँ। जहन कि हमरा बिजनेस के तऽ अहाँ बुझिते छी जे अपना बिहार में कि अपना मिथिला में बिजनेस के कोनो पृष्ठभूमि छैहे नहि, लेकिन चूंकि मारवाड़ी संगे हम 4 साल बिजनेस, मतलब बिजनेस तऽ नहि, नौकरी केलहुँ, हुनका सबके बुझना गेलनि जे ई जे जाहि तरह काज कऽ रहल छथि बा जे सोच के छथि, ई बिजनेस लायक छथि लड़का। लेकिन हम तऽ नहि बुझे ओहि समय में, ओ हमरा जहन प्रेरित कयलनि तऽ कहलियनि जे अहाँ सब जँ बुझै छियै जे हम बिजनेस कऽ सकै छी तऽ ठीक छै, अपने सबक मार्गदर्शन में हम बिजनेस करबै। आ एहि तरहे ओ सब प्रोत्साहन देलनि आ हम ट्रेडिंग से शुरू कयल बिजनेस। हुनकर किछु डिवाइसेज वगैरह रहनि, ओकर ट्रेडिंग हम शुरू केलियै आ एवं धीरे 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 ओ ट्रेडिंग ततेक पैघ भेलै जे ऑल ओवर इंडिया सप्लाई शुरू भेलै। एवं क्रमे फेर हम आबि गेलहुँ मैन्युफैक्चरिंग में, जे अपने जनैत हेबै प्री इंजीनियरिंग बिल्डिंग आइ काल्हि सबसे लेटेस्ट कंसेप्ट छै जे राइतो राति कतौ घर बना दिए हमरा लोकनि, तऽ ओ कंसेप्ट पर हम काज करै छी। वेस्टर्न कंट्रीज में जे समय लै छै ताहिसँ कम समय में हम एतऽ पूरा ऑल ओवर इंडिया के एहि तरहक बिल्डिंग हम बना के दै छियै। आ अपने लोकनि आयल रही, ओ देखनियो रही, जेटा फार्म हाउस शानदार शानदार जी डबल स्टोरी ओ एकटा कोठी छै बकायदा, जे कि हम 35 से 40 दिन ओकरा कंप्लीट कऽ देलियै इंटीरियर संगे। एहि तरहक हमर कंसेप्ट अछि। संग संग लेटेस्ट जे जखन की जरूरत पड़तै लोकके ओहि हिसाबसँ अपने आपके हम मॉडिफाई करैत रहै छी। एखने अहाँ देखियौ जेना कोरोना महामारी के जे एकटा ओहिके लेल हम जखने शुरू भेलै तऽ करीब करीब हम 10टा आइसोलेशन वार्ड तैयार केलिए। अच्छा। जे 40 फुट बाय 16 फुट के एक एकटा ओ हॉल छै, जाहिमे 10टा मरीज के राखि सकै छथि केओ, सबटा फैसिलिटीज वगैरह ओ लगा देथिन। आ ओ घर एहन छै जे लिफ्ट एंड शिफ्ट, कतौ उठाओ कतौ राखि दियौ, घंटा भरि में अहाँ हॉस्पिटल पूरा अहाँ तैयार कऽ सकै छी। तऽ एहि तरहक हॉस्पिटल हम 10टा इमीडिएट बनौलियै, किछु गोटा लैयो गेला है, आ एखनो करीब करीब 8-10टा और एहि तरहक हॉस्पिटल छै जे हम बनौलियै। तऽ अखन तऽ हम वीडियो पर ओकरा नहि देखा सकै छी अपने के। ओकर किछु परिचय जे छै मचान पर हम दऽ चुकल छियै जे अपने के दूरदर्शिता जे छै से कतेक बेसी है एहिसँ आंकल जा सकै छै। आर बिजनेस सेंस अपने कहलियै जे नहि होइ छै, पर अहाँ एहि बात के गलत साबित केलियै जे बिजनेस सेंस बहुत भीतर से होइ छै, मने भीतर से जे बुद्धि होइ छै ओहि से निकलै छै। जी अपने एकर बहुत पैघ जे छै जी। सविता जी, होइ छै कि जी हमरा ध्यान रखक चाही जे जाहि माटि पानि पर छी ओहिके अनुकूल अपने आप के ढालि ली। ओहिके अनुकूल अपने आप यदि ढलि जायब तऽ लोक सबके दिक्कत नहि हेतै। हमर जे अपन सोच अछि जी बिल्कुल। तऽ जखन हम एहि एरिया में एलहुँ, दिल्ली सनक एरिया में, एतुका जे माहौल देखलियै तऽ हमरा भेल कि जे नहि, एहि तरहे तऽ नहि हमरा लोकनि जेना एतुका लोक सब बिजनेस करै छथि ओही तरहे हम अपने आपके ढालि के बिजनेस शुरू करी। आ ओकर परिणाम हमरा भेटल। अपनो सब दिस कहब छै जे जेहन देश तेहन भेष। जी जी। हाँ, तऽ ओही अनुकूल ओही बात के हमर मैया कहथिन ई गप, परिस्थिति के अनुकूल चली। आ दोसर ओ हमरा दूटा सिद्धांत हमरा सिखौलनि जे परिस्थिति के अनुकूल चली आ जेहन देश तेहन भेष बना के राखी। ओकर हमरा बुझना गेल जे हमरा सर्वथा फायदा। जी जी। नहीं, बिना जा तक ओ मंत्र अपने के मैया के मंत्र नहीं रहता है ता तक आइ जे विदेश से माने कतौ भी जहाँ तक अपने से वार्तालाप हमरा याद अछि, ओ अपने के बनायल बिल्डिंग और ओकर जे छै से अथी तऽ देखने ही रही कतेक शानदार रहे। ओ जा तक नहीं रहता हमरा लगैया जे विदेश से कम टाइम में चाइना के LNT के एक बार अहाँ बात केने रहियै, चाइना के प्रोडक्शन से बेसी जे छै से आप लोग उम्हर से मंगेनाइ बंद कऽ देलखिन हेँ। अपने के जे छै से इफेक्टिवनेस जे छै से एते बेसी अछि जे ओ सब कम समय में और ओहि सब बेसी नीक बेसी सस्ता जे छै से अपने जी उपलब्ध करवा रहल छियै। तो मैये के मंत्र छै। जी हाँ, चाइना से अहाँ सामान कोनो मंगायब तऽ नेचुरली ओ जे छै ट्रांसपोर्टेशन व्यवस्था कम से कम से 42 दिन ओतऽ से अबै लगै छै समय। आ ओकर बाद में ओकरा इंस्टॉल करियो 40-45 दिन में, जेना हम 35 दिन में बनू अगिला और 35 दिन ओहिमे जोड़ि दियौ तऽ 75-80 दिन में एकटा बिल्डिंग तैयार हैत। आ जँ हम एतऽ बनबै छियै तऽ ओ अबै ट्रांसपोर्टेशन के जे छै समय ओ तऽ टोटल बचि जाइ छै। तऽ इमीडिएट हम 35 दिन में ओ बना दै छियै जे हमरा टोटल लगता चाइना से मंगवा के यदि बनेबतियै तऽ 75 दिन लगता, ओहि जगह पर हम 35 दिन में बना दै छियै। ओकर संगे एक आर बात, मान लिअ कोनो आर गड़बड़ी भेलै तऽ चाइना से फेर आफ्टर सेल सर्विसेज मंगावे में जे पड़ते जे फितरत पड़ते आ से पता नहीं वो भेटते कि नहीं भेटते। अपने तऽ साक्षात अते देश में उपलब्ध रहबे ओ सारा सर्विसेज आफ्टर सेल सर्विसेज दै ला, तो बहुत के फर्क छै, बहुत के फर्क छै। सविता जी बिल्कुल ठीक कहलहुँ। देखियौ हमरा लोगन चाइना से मंगेबै तऽ ओ तऽ अहाँके एकटा मॉडल हम एहि तरहक बनबै छी ई लऽ जाउ, लेकिन हमर जे कंसेप्ट अछि जे सविता जी के की चाहियनि बा किनको हमर जे कस्टमर छथि हुनका कोना की चाहियनि, हम हुनका डिजाइन से बनबै छियै। ओहि तरहक जे डिजाइन ओ कहथिन जे नहीं नहीं एतऽ जे छै से एकरा कनि एना बना दियौ चाहे ओकरा ओना बना, हम हुनका लेल जे बनबै छियनि ओहि सोच से बनबै छियनि। हमर एकेटा कंसेप्ट अछि, हम की बनबै छी से कंसेप्ट नहीं अछि, अहाँके की चाही ओ हम बना के देब, ओ हम बना के देब। बिल्कुल ई हमर कंसेप्ट अछि, शुरू से रहल है। जी अपने के एकटा लाइन हमरा याद अछि जे हम बहुत विस्मित भऽ के अहाँ से पुछलहुँ जे एकर डिजाइनिंग अहीं केने छियै कि अपने के बनायल ओ घर सेटअप जे छै से हम देख रहल छलहुँ हेँ, आर ओतऽ पुछलहुँ तऽ अहाँ बहुत सहजता से कहै छियै जे हाँ तहिना बना देलियै जेना गाम में चार छाड़नाइ जे छै से सीखने रहियै। ओ लाइन हमरा दिमाग से निकलैया नहि। ठीक कहलहुँ, ठीक कहलहुँ सविता जी। हम एखनो कहै छियै जे हमर काज की, लोक के टाट लगा देनाइ, टाट फरक, घर छाड़ि देनाइ, घर बना देनाइ, वएह के पद्धति छै। ओकरा कतेक अहाँ मॉडिफाई कऽ कऽ अखुनका समय अनुसार बनेबै ओतबे। आइ टाटा नमक बेचै छथि, नमक तऽ ओतऽ से समुद्र के किनार से अबै छै नमक, बा ओतुको लोक सब पंसारी सब बेचै छथि ने। जी जी जी। टाटा ओकरा मॉडिफाई कऽ कऽ ओहि तरहे केलखिन जे आइ पूरा भारतवर्ष में ओहि नमक के प्रधानता छै, टाटा नमक। तऽ तहिना नमक के मतलब टाटा नमक भऽ गेलै। जी टाटा नमक भेलै। हमरो जे कंसेप्ट अछि वएह जे लोक के घर छाड़ि देबै, टाट लगा देबै, जे लोक के घर चाहिए तऽ घर बना देबै। तऽ गामो में तऽ लोक घर छाड़िते छै, लोक टाट फरक लगबैते छै। हमहूँ ओतऽ एतऽ आबि के इएह करै छी, ओहिसँ विशेष कोनो बात नहि। सएह हम पहिलियो कहने रही, एखनो हम कहै छी। ओकरा हम मॉडिफाई के लिए मॉडर्न में ओतबे टा हमर कंसेप्ट वएह अछि जे गामक छलैया, वएह कंसेप्ट अछि। हमरा लगैया जे मैया के मंत्र और अपने के विनम्रता, अतेक उपलब्धि के बावजूद अपने के जे विनम्रता छै, हमरा लगैया जे ई अद्भुत अछि। आर बहुत लोक के सीखबाक चाही जे एखन नव लोक सब छथि। चौधरी साहब, एखन सबसँ पैघ जे अपना सबके समस्या आबि रहल अछि जे आपदा काल अछि और ओहिसँ जे जूझि रहल छलहुँ हेँ, जे परिस्थिति छलै ओतऽसँ अपना अपने सनक प्रतिभा के ओतऽसँ पलायन भेलै। ठीक छै, मॉडर्न सिचुएशन में अपना आपके एकोमोडेट के लिए बहुत नीक कऽ रहल छी, व्यापार में एकटा सफल उद्योगपति छी अपने, परंतु ओहि माटि पर जे छै से इनडायरेक्टली तऽ हम बुझल अछि जे अपने बहुत किछु योगदान दऽ रहल छियै, पर जेकरा कहि सकै छियै ओ माटि अहाँके मिस केलक, अहाँ जे छै से ओतऽ छोड़ि कऽ बाहर चलि एलहुँ। ओहिना अपने के तऽ एकटा दोसर स्लैब रहलै। बहुत रास लोग जे छै से लाखों के संख्या में, करोड़ों के संख्या में ओतऽ से निकलि कऽ जे छै से बाहर बाहर गेला। और आब एखन के आपदा के समय में जे छै से लगातार ओतऽसँ, बेंगलोरसँ, दिल्लीसँ, बम्बईसँ, कर्नाटक, पूरा भारतवर्ष, पूरा भारतवर्ष जे छै से हृदय विदारक दृश्य सब छै जे अमानवीय परिस्थिति में जे छै से लौट कऽ अपन घर के तरफ, आखिरकार ओहि गाम के तरफ जा रहल छथि। आइ गाम में जाकऽ जे छै से दूटा काज भऽ रहल छनि, जे बीमारी के विपदा छै तकरा कई गुना बढ़ा रहल छथिन, दोसर जे हुनका स्वागत करे ला केओ तैयार नहि छनि, हुनका पास ई चारा नहि छनि जे गाम पहुँच कऽ की करथिन। एना में अपने एकरा मने एकटा दृष्टि के संग एकरा केना देखै छियै परिस्थिति के? दूटा स्तर पर, एकटा तऽ स्वास्थ्य के स्तर पर ई बहुत पैघ एकटा समस्या लागि रहल छै लौटैत प्रवासी, आ दोसर जे आर्थिक एकर जे छै से पुनर्संरचना के भयानक जरूरत हेतै, एहि पर अपने के की केना एकरा देख रहल छियै? जी सविता जी, एखन जे कोरोना वायरस के प्रकोप छै जी, अपन देशे नहि पूरा दुनिया एकर दहशत में छै। एकदम एकदम। अमेरिकन लोकनि सब एहि चीज के बुझलखिन, बहुत हल्लुक में लेलखिन। नतीजा की भेलै जे आइ 12-13 लाख आदमी ओतऽ इफेक्टेड। आ दोसर जतेक आदमी आइ अमेरिका में मरलैया, आब सोचियौ जे एतेक संप्रभुत्व देश आ ततऽ एतेक जे ओ एकटा बैक्टीरिया सँ एतेक प्रभावित भऽ गेला, रक्षा नहि कऽ पेला, दुनिया के लेल बड़ा दुखदायी छै। दोसर संदर्भ जे अपने कहलियै जे एतुका जे पलायन भऽ रहल छै, हम तऽ कोशिश कयल शुरुए से जखन लॉकडाउन शुरू भेलै तखने से हम शुरू कयल जे हमरा एरिया में जे किछु मजदूर वर्ग छलाह, ओतऽ झुग्गी झोपड़ी में रहनिहार बा आर के केओ, हमर फैक्ट्री के तऽ खैर केओ वर्कर नहि गेला, सबके हम सम्हारि कऽ रखलहुँ, ओ हमर परिवारक हिस्सा छथि। हम बुझै छियै जे ओ परिवार बहुत सुंदर, ओ हमर पूरा multi decor India private limited के परिवार छियै। एकदम एकदम। आ हम ओहि धिया पुता के सम्हारि कऽ रखलहुँ। आब तऽ लॉकडाउन खुजि गेलै, हमर फैक्ट्रियो खुजि गेलै। दोसर कहलहुँ जे ओहि एरिया में जते झुग्गी झोपड़ी सब छलैया ओकरा सबके कोना गुजर बसर हेतै, जहन पता चलल जे बाद ओकरा सबके खर्चा नहि छै। 28-29 तारीख के हम ओहि एरिया में राशन वगैरह बँटनाइ शुरू कयल। जहन हम राशन बँटनाइ शुरू केलिए लोको सब फेर बुझऽ लगलखिन जे अच्छा ई राशन सब दऽ रहल छथिन, लोक सब जुड़ला जे नहि नहि हमरो सब मदद कोनो अहाँके चाही, हमरो से। एहि तरहे सबसे पहिले मैन्युफैक्चरिंग एसोसिएशन जे हमरा से जुड़ला, ओकर बाद में हम एकटा संस्था के प्रेसिडेंट छी। अहाँ बुझियौ जे अखिल भारतीय कैवर्त कल्याण समिति छै जे कलकत्ता में स्थापना भेल रही आइ से 47 साल पहिले। एनसीआर के ओ प्रेसिडेंट हमरा बनौलनि ओ लोकनि। तऽ हम दिल्ली में के लेल लोक सबसे आह्वान केलियनि जे एनसीआर के लेल एहि तरहक हम कार्यक्रम चला रहल छी, तऽ अपने लोकनि मदद। तऽ बहुत रास मदद हमरा ओतऽ अकाउंट्स में बकायदा आयल पाइ, आ ओकर हम पूरा दिल्ली अखन धरि राशन वगैरह से जतऽ से कतौ पता चलैया जे मैथिल सब छथि ओतऽ परेशान भऽ रहल छथि, तऽ हुनका लेल राशन व्यवस्था हमरा लोकनि, आब तऽ बॉर्डर बंद भऽ गेलै, नहि तऽ गाजियाबाद धरि सेहो हम बटबै छलियै। लेकिन गाजियाबाद के जे विंग छै अहाँके नंदनगरी वगैरह छै, नंदग्राम वगैरह, ओहि एरिया में हमर जे टीम छल ओतऽ पाइ हम ट्रांसफर केलियै, आ ओ सब फेर ओतऽ से राशन खरीद के ओ बटलखिन है 4 दिन पहिले। कारण आब तऽ बुझिते जे दिल्ली आ हरियाणा के बॉर्डर पूरा सील कऽ देल गेलै। जी जी, पूरा सील। लेकिन हमरा लग रास्ता छल जे गाजियाबाद के हमर जे विंग छल हुनका सबके पाइ पठौलियनि, ओतऽ से राशन वितरित आइ 3 दिन से ओतौ भऽ रहल छै। वाह वाह। अपन साथ जे बाकी जे गाम लोक सब गेला है तऽ गाम में तऽ भय व्याप्त छै, जहन शहर में छै तऽ गाँव में तऽ सहजे ही रहतै, कारण ओतऽ मेडिकल फैसिलिटी छै नहि। जी बिल्कुल नहीं। लोक सबके तऽ भयभीत भेनाइ बड़ा जरूरी छनि। आ ई छै जे भय के चीज, जे भय ऐसा केलनि ओ अपन दुबई के यदि रहता, आइसोलेशन में रहता, तो सुरक्षित, लोक सब बचि के रहता। आइ ई नहि सविता जी पता है जे आइ अहाँ आर सी चौधरी लग बैसल छी तऽ हुनका कोनो एहन लागल होइन बैक्टीरिया, 10-15 दिन तऽ पते नहि चलै छै। बिल्कुल। ओकर बाद जे पता चलै छै ताबत तऽ आर सी चौधरी कतऽ कतऽ गेला। डॉक्टर के लेल परेशानी भए छनि जे सौंसे ओकर तैयार करू जे कतऽ कतऽ गेला, केकरा से भेंट घाट केला। बहुत कॉम्प्लिकेटेड। एहि महामारी के समय में जे पलायन कऽ रहल छथि बड़ा भयावह स्थिति छै। बिहार में जेबे करथिन आइ 30-35 लाख लोक सब, सबसँ पहिले तऽ 1 महीना सरकार के लेल बोझ रहथिन जो केना सम्हारथिन, सरकारक दायित्व छनि। लेकिन ओकर बाद में हुनका सबके ओतऽ की रोजी रोटी भेटतनि, जे एतऽ बा कतौ बाहर में ऑल ओवर इंडिया ओ सब जे काज उदम करै छला है, आ डेली दिहाड़ी पर कते गोटा कमेनहार, डेली कमाओ डेली खाओ, आ ओहिमे से 2 पाइ बचबितो छला है, हुनका सबक लेल तऽ आओर दुखदायी छै। हमर साइड एकटा चलै छल अहाँके साउथ में 3टा साइड, जाहिपर LNT के बहुत रास मजदूर छलैया। पहिल ट्रेन यदि चललै छत्तीसगढ़ के लेल तऽ हमरे साइड से चललै, जाहिमे 1200 वर्कर रहे। अच्छा। आ ओकरा लेल हम कॉलोनी बनौने रहियै, जे अपने पता अछि जे हमर तऽ इएह सबक काज अछि। तऽ 1200 वर्कर के लेल हम कॉलोनी जे बनौने छलियै, मात्र ओतऽ 40टा वर्कर रहि गेलै LNT के। आ हमर जे अछि ओतऽ 25टा वर्कर ओ रहि गेल। ओतऽ खेनाइ पिनाइ छै, ओतऽ फसल तऽ करऽ दिअ पड़त, ओहिके लेल कोशिश करै छी जे नहि, जे हमरा पर आश्रित छलाह है ओ हमरा पर आश्रित नहि, वो अपन मेहनत के बल पर हमरा संगे काज करै छथि, आ हमर परिवारक लोक छथि, हमर समांग छथि, हुनका देखबाक काज हमर अछि, हमर दायित्व अछि। तऽ एखन जे वापस जे लौट के गेलखिन है, जे हुनकर हुनकर आर्थिक तरीका से एकटा समाधान केना देखै छियै? हुनकर तऽ किछु ऑक्यूपेशन नहि छनि, जमीन के जे छै से स्वामित्व नहि छनि, एहनो नहि छै जे गेथिन आर जाकऽ खेती करऽ लगथिन से। तऽ ई जे पैघ तादाद में जे प्रवासी श्रमिक खास करके इनफॉर्मल सेक्टर के जे लौटि रहल छथिन, जे डेली वेजर्स छथिन, हिनका अहाँ ओतऽ केना देख रहल छियनि? मने हिनकर केना जे छै से की 2-4 टा आइ बात जे छै से प्रोफेसर मुनेश्वर यादव छलथि हेँ बातचीत में, तऽ हुनका से बात भेल तऽ बहुत सारा एरिया छै जेना खादी ग्राम उद्योग पहिने बहुत सशक्त रहे, ओकरा अथी कयल जा सकै छै, सशक्त रहे जी, मत्स्य पालन के बात कयल जा सकै छै, डेयरी फार्मिंग के जे दुग्ध उत्पादन के बात कयल जा सकै छै, बात तऽ बहुत किछु भऽ सकै छै। पर इमीडिएटली एखन एहन कोनो इकोनॉमिक रिकंस्ट्रक्शन के जकरा कहि सकै छियै आर्थिक पुनर्संरचना के बात अपने के दिमाग में किछु अछि की की सोच पाबि रहल छियै? देखियौ, ई जतेक प्लानिंग छै, चाहे मत्स्य उद्योग बहुत बढ़िया छै, चाहे मखाना, चाहे पशुपालन, आइ देखियौ पूरा इंडिया में 50 करोड़ लीटर दूध उत्पादन होइ छै। दुनिया के 20% यदि दूध उत्पादन होइ छै तऽ इंडिया में होइ छै। अच्छा। लेकिन राइतो राति प्लानिंग नहि भऽ सकै छै। जे मजदूर वर्ग के गेला है हुनका लेल छनि जे राति हम की खायब, बा राति खेलहुँ तऽ काल्हि हम की खायब, हुनका तऽ ज्वलंत उदाहरण ओ छै। ओहिके लेल ई मत्स्य पालन बा पशुपालन ई सब तऽ छै ओ लॉन्ग टर्म्स। एखन जरूरी छै हुनका सबके एकेटा देखा रहल अछि हमरा जे मनरेगा में कतेक काज दऽ सकै छथिन ओतुका सरकार, तखने ओकर रोटी चलि सकै छनि ओहि मजदूर वर्ग के। बाकी जतेक खाद्य सामग्री के उपलब्धता डेली बेसिस पर, हाँ उपलब्धता। बाकी जे छै अहाँके मत्स्य उद्योग, तऽ मत्स्य उद्योग ठीक छै, मजदूर के जे ओतुका किसान सब लगौथिन, आब किसानो सब ओहि तरहक सामर्थ्यवान नहि रहि गेला है, बात जे छथियो ओकरा तऽ बटाईदारी में छोड़ि देलखिन बा जेना तेना, ओतऽ ध्यान आब ओते किसान के छनि नहि। राइतो राति जे आब शुरू करथिन ओहि तरहे छै, लेकिन किसान सब अखनो किछु दऽ सकै छथिन हुनका सबके काज ई भऽ सकै छै, लेकिन कतेक मजदूर खपा सकै छथिन? नहि सर, प्रश्न ई छै जे एखन तुरंत नहि, तुरंत मानि लिअ कि एक महीना 1.5 महीना सस्टेन करथिन सरकार से जे हुनका सामग्री या मनरेगा में तुरंत जे मानि लिअ कि डेली वेज पर काज भेट रहल छनि से, लेकिन लॉन्ग टर्म में एक तऽ पहिल प्रश्न अपने से ई अछि जे की जे पैघ संख्या में लोक सब एखन लौटि रहल छथि, की ओतऽ टिकता कि वापस? अहाँ की देख पाबि रहल छी जे वापस एता फेरो? बिल्कुल ई सब ओ सब पुनः वापस करता। अच्छा। कारण सभक जे काज करबाक पद्धति, काज करबाक जे तरीका, वो हुनका सबके बदलि गेलनि। अच्छा। आब ओ सब चाहथिन जे हम ओतऽ जे माटि काटि लेब आ कोदारि तामि लेब, ओ सब नहि कऽ सकै छथि एहि तरहक काज। किछु गोटा करता, लेकिन हमरा तऽ परसेंटेज देखबाक अछि ने जे की परसेंट लोक सब कोदारि तामि लेता की। हमरा लोकनि, हमरा मोन अइ जे गाम पर हम रहै छलहुँ तऽ बेसक कॉलेज में पढ़ै छलहुँ हेँ, लेकिन कदवा होइ छलियै तऽ आड़ि कोन हम अपने बना लै छलहुँ हेँ। जाबत कॉलेज के बेर हेतै ताबत आड़ि कोन बना लेलहुँ, फेर 8 बजे स्नान तस्नान कऽ कऽ विदा भऽ गेलहुँ 9 बजे कॉलेज के लेल। ओ माटि अलग छलैया सर, ओ माटि अलग छलैया, ओ बात आब नहि छै। जी, ओ सोच हेबाक चाही। तऽ ई जे आब मजदूर वर्ग छथि ओ सब ओहि नहि कऽ सकैत छथिन, वएह सब बाहर आबि के ओ काज करता, लेकिन गाम में रहि के ओ सब नहि करता। एहि तरहक आब हुनका सभक कार्य करबाक तरीका नहि रहि गेलनि हेँ। किछु गोटा हम बुझै छियै किछु गोटा लेता, लेकिन हमरा तऽ परसेंटेज देखबाक अछि जे अधिकांश लोक सब, कोनो भी योजना जे छै से परसेंटेजे लोक के लऽ के चलते, 2-4 लोक के लऽ के। जी, ओ तऽ 5-10% यदि लोक सब काज कऽ लेथिन ओहिसँ 90% वा 85% लोक सबके तऽ भरण पोषण नहि हेतै। नहीं नहीं नहीं, बिल्कुल नहीं। एहन परियोजना जे अलग अलग, लेकिन ई लॉन्ग टर्म्स के बात छै, ओहिमे समय लगतै। सरकार के चाहिए जे एहि तरहक व्यवस्था करथि। आइ बिहारे के सबटा मजदूर ऑल ओवर इंडिया से कियाक जा रहल छै? जी जी जी, आन स्टेट में तऽ एतेक नहि पलायन भऽ रहल छै। ममता दीदी, ममता दीदी 30,000 लोक सबके खेल कहलखिन हम बजौलियै, ओहि में गौरवान्वित महसूस करै छथि। जी यूपी में वो कहै छथिन जे हम 18 आदमी के बजेबाक कोशिश कऽ रहल छी, जाहिमे ओ 10-12 के बजा चुकलखिन। दोसर एकटा छनि जे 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 ट्रेड के काज केनहार छै मजदूर, ओकरा कोन तरहक हम काज देबै, सम्भव भऽ सकै छै। ओकरा सोचियौ जे केओ वेल्डर छलैया, ओ वेल्डिंग के काज कतऽ ओ ओकरा श्री गणेश करौथिन, गाम में कतऽ करथिन? जी, मशीन चलबै छलैया तऽ कतऽ लेथ मशीन ओकरा भेटतै जे ओ देथिन। मने अपने के कहबाक जे जे मूल कौशल छै ने, ओहि कौशल के ओतऽ नवीन अथी में एखन ओहि परिवेश में जगह नहि छै, हाथों हाथ जगह नहि भेट सकै छै। ठीक छै, काज छै ओ आगू समय में भऽ सकै छै, जाहिमे 1-2 साल तऽ आराम से समय लगतै। सरकार के कोनो तरहक काज शुरू होइ छनि तऽ सालो तऽ जाइ छै। आ ई मजदूर वर्ग के तऽ चाहिए जे आइ ओतऽ गेलखिन तऽ काल्हि से हुनका यदि काज नहि भेटतनि तऽ रोटी कतऽ से चलतनि? बिल्कुल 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 बिल्कुल। ओहि तरहक परियोजना, ओहि तरहक काज, तऽ ओहिमे हमरा एकेटा देखा रहल अछि मनरेगा। एहिके अलावे ठीक छै, ओकरा अन्न एखन पर्याप्त मात्रा में भारतवर्ष में छै, ओहिसँ सरकार 3 महीना के लेल कहबे केलखिन हेँ। यदि सही वितरण कयल जाय तऽ हमरा हिन्दुस्तान में, हमरा भारतवर्ष में 6 महीना धरि किसान वर्ग के छोड़ू, मजदूर वर्ग के आराम से पालन पोषण कयल जा सकैया। तकर बाद में ताहि बीच में गवर्नमेंट के प्लान करबाक चाही जे हिनका सबके कतऽ खपाबी, कतऽ काज कराबी। बाकी अधिकांश मजदूर वर्ग कहै छथिन हमसब तऽ जा रहल छी, लेकिन हमसब लौट पुनः एतै आयब। ई हम आश्वासन दै छी। हमर टीम गेला एतऽ से, हमर टीम नहि छला, फरीदाबाद इंडस्ट्रियल एरिया से करीब करीब 200 वर्कर, जिनका हम सम्हारि नहि सकै छलियनि। हम तऽ कहलियनि 2-4 दिन अहाँके हम सम्हारि देब, तऽ कहलनि नहि, हमरा सबके जाय दिअ, 2-4 दिन के बाद और स्थिति हमरा सबके खराब भऽ जायत, जेहो 200 टाका जेब में अछि सेहो खत्म भऽ जायत, तऽ जाय दिअ। लेकिन हमसब पुनः अहाँ सबके आश्वासन जे एहि एनसीआर में आबि कऽ हम फेर से रोजी रोटी करब। अच्छा अच्छा, एहि तरहक मजदूर वर्ग के सोच छनि। तऽ हम ई एतऽ एकटा प्रश्न अहाँ से पूछऽ चाहब जे जहन ई स्पष्ट छै जे ओ ओतऽ जाकऽ टिकता नहि, तऽ ई तऽ आर द्वैधता के स्थिति बनि रहल छै जे ओतऽ जाकऽ टिकता नहि, ओतऽ लए किछु जे छै से जमीनोपयोगी हुनका लए जे छै से संरचना बनाबै में लोक के 2 बेर धकेते लोक सोचतै जे कोऑपरेटिव के भूमिका अपने जे छै से सरकार के भूमिका तऽ हमरा लगैया जे की रहलै नहि रहलै ओहि पर जते कम बात कयल जाय ओ नीक छै। मनरेगो के सच्चाई बहुत सारा छै, अपने सब जानते छियै। जे सहकारी के भूमिका छै, जे जकरा अहाँ कहि सकै छियै सिविल सोसाइटी के तरफसँ जे कोऑपरेटिव्स के भूमिका छै, ओकरा अपने कतऽ देख रहल छियै? देखियौ, दुर्भाग्य रहलै अफसरशाही जे व्यवस्था 48 में, मतलब 47 में जहन देश आजाद भेलै, एक संविधान के संरचना कयल गेलै, संविधान तैयार कयल गेलै, लेकिन ओकरा चलेबाक जे व्यवस्था ओ किनका देल गेलनि? जे अंग्रेज के द्वारा स्थापित जे ओ ऑफिसर सब छलाह है, हुनके हाथ में ओ दऽ देल गेलनि। आ आइ ओकर नतीजा ई छै जे ऑफिसर जे बुझै छथिन जे हम हिनका सब पर शासन करै छियनि, तो देखियौ आइ हमर मजदूर वर्ग के नहि, नीक नीक आदमी बा, हमही बिजनेस करै छी बेशक, लेकिन सबसे चोर हमरे बुझल जाइए, बिजनेस चोर होइ छै। तऽ एहि तरहक इंडस्ट्रीज वाला के जहन ई हालत छै तहन आम आदमी के की? तऽ वएह बात छै, सरकारी तंत्र एखनो धरि आ सरकार हुनके सबसे काज लेबाक छनि, तऽ ओहि तंत्र में बदलाव नहि कयल गेलै। नतीजा की भेलै जे धरातल पर कोनो चीज ढंग से नहि उतरि पाबि रहल छै। ओ सब जेना अंग्रेजक लेल पहिले काज करै छलखिन 47 से पहिले, आजादी के बाद सरकार के लेल काज करै छथिन, आ सरकारो बुझै छथिन जे हिनके सबसे काज लेबाक अछि, हम की कऽ सकै छी, हिनके सबसे काज लेबाक। सब अपन अपन आजीविका आ नौकरी कऽ रहल छथि, हमरा लगे। बस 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 बस, हाँ हाँ, अपने बहुत सही। ओही दुआरे जी, ओही दुआरे व्यवस्था में मूलभूत जे परिवर्तन हेबाक चाही ओ 47 होइते तऽ बहुत बढ़िया रहिते। एखन नहि भेलैया, अफसरशाही एखनो धरि छै गाम में। तऽ बुझिते छी, एकटा पुलिस वाला यदि गाँव में चलि जाइ छै तऽ एखनो धरि, आजादी से पहिलुका गप नहि कहै छी, पहिलुका डेट में कहै छी जे गाम में खुशी तुरंत भए छै जो पुलिस आयल छलै गाँव में, पुलिस आयल छलै गाम में। तऽ अखनो धरि भयभीत लोक सब पुलिस से छै, जहन कि पुलिस व्यवस्था अंग्रेज अपना हिफाजत के लेल केने रहै। आब के की परिस्थिति छलै, हालांकि एहि बेर कोरोना महामारी में जे पुलिसक भूमिका देखल गेल है सराहनीय। एहि तरहे यदि ओ सब अपना आपके बदलि लथि तऽ हमर समाजक पूर्ण रूप से अंग तऽ छथिए, एकटा माहौल, एकटा परिदृश्य पूरा देश के बदलि जेतै। जे पुलिस महकमा यदि एहि तरहे भऽ जेथिन तऽ आनो ऑफिसर सबके, आनो डिपार्टमेंट सबके बुझऽ पड़तै नहि हम देशक लेल काज करै छी, सेवक छियै जनता के। हमरा लगे हाँ बिल्कुल अपने ठीक कहलिए, किछु लोहो के दोख, किछु लोहारो के दोख, जनतो जे तरीका से डॉक्टर सब संगे, पुलिस सब संगे, आर ई चेतना, जेना एकटा केस सामने एलै जे नोएडा से किछु लोग गेलखिन गाड़ी कऽ कऽ, 5 गोटे, पांचों के पांचों संक्रमित रहथिन, ओतऽ जाकऽ भोज करै छथिन। ई कोन पुलिस के दम छै जे एहि चीज के रोकि लेतै? कोन पुलिस के ई सामर्थ्य छै? जी, स्वचेतना के बहुत अभाव छै। जी देखियौ, सबसे पहिले की छै, ई जे संक्रमण होइ छै जी, 10 दिन तक तऽ पते नहि चलै छै, 5-7 दिन में लोक सबके कने मने पता चललै तऽ कने गला चौक अछि, तऽ कने जाइए, टेस्टिंग फैसिलिटी छै नहि, तऽ गाम जे ओ सब गेला तऽ गाम में तो श्राद्धे कर्म में गेला तऽ ठीक छै, भोज भात केलनि आ ओहिमे पूरा अपना सबक समाज बुझिते छियै भोज भातक की होइ छै। आब ओहि तरहे संक्रमित भऽ गेलै लोक सब। ई तऽ जानि बुझि कऽ हमहूँ नहि करै छियै, संक्रमण फैलबै छियै, लेकिन सोचनाइ बहुत जरूरी छै जे संक्रमण के रोकथाम के लेल जे कोन कोन उपाय छै। कपड़ा पहिरै छी अपन शरीर के ढकै के लेल, तहिना हम जीवन के सुरक्षा देबै ताहिके लेल हमरा लेल मास्क जरूरी अछि, ओतबे हमरा हाथ धोनाइ जरूरी अछि, ओतबे हमरा अपने आप के सैनिटाइजर लगेबाक जरूरी अछि। तऽ आइ आब परिदृश्य टोटल चेंज भऽ गेलैए, जीबाक तरीका ई भऽ गेलैए जे जीबाक अछि एहि संगे आपके केना सुरक्षित राखी ओ देखनाइ जरूरी छै, ओहि पर ध्यान देनाइ जरूरी छै। जी जी जी, नहि हम ई कहि रहल छलहुँ जे डेफिनेटली हुनका सबके नहि बुझल रहनि जे ओ सब संक्रमित छथिन, लेकिन भोज भात तऽ कोनो परिदृश्य में केनाइ जे छै से जरूरी, ई तऽ बुझल छै ने जखन कोरोना के समय छै, तऽ ताहि दुआरे नहि, ई अज्ञानता बस गाम में की होइ छै जे एना नहि करबै, 4 गोटा कहनारो भऽ जाइ छथिन, नहि हम एना अपन कने कऽ कहलहुँ हेँ जे ई कोनो भी पुलिस के या व्यवस्था के, शासन व्यवस्था के, प्रशासन के बस के बात नहि छै जे जहन अपने सब देखबे के लिए दिल्ली शहर में जहन आनंद विहार बस टर्मिनस पर लाखों के संख्या में जाकर ठाढ़ भऽ गेलखिन तऽ पुलिस की कऽ सकले? पुलिस किछु नहि कऽ सकले, बिल्कुल नहीं। बॉम्बे ठीक, पुलिस पुलिस की करते जहन राजनीतिक लोक सब बस में भरि के ओकरा आनंद विहार पहुंचौलखिन, पहुंचलखिन। जी जी, सब अपनो कहै छथिन ओ सब जे हाँ हमरा लोकनि व्यवस्था छलै, चाहे हुनका से गप भेल, स्टेट गवर्नमेंट से गप भेल रहै, हुनका सबके पहुंचाओल गेलनि। लेकिन सोशल डिस्टेंसिंग तो ओकरा नहि कहबै, हमरा भारतवर्ष में सोशल डिस्टेंसिंग नहीं, हाँ फिजिकल डिस्टेंस, फिजिकल डिस्टेंस वो बहुत जरूरी छै। लेकिन जतऽ हमरा देशक आबादी एतेक अछि, फिजिकल डिस्टेंस रखनाइ ओ तऽ लॉकडाउन में बहुत बढ़िया आइ धरि चललैया। जे तरहे दुनिया में बीमारी फैललैया ओतेक इंडिया में नहीं फैललै, अपना देश में नहीं फैलल। लेकिन यदि गाम घर में पहुंच जेतै बड़ा भयावह हेतै, कारण मेडिकल फैसिलिटी जो तऽ छै नहि, तखन केना हम सम्हारि केओ सम्हारथिन देश के? भगवान नहि एहन करथिन जे ई एहि तरहे महामारी गाम दिस फैले। कारण 70% आबादी अपना सबके जे अछि गाम में अछि। जी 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 बिल्कुल। 70% आबादी के बचौनाइ मुश्किल पड़ि जेतै, बहुत बहुत कठिन काज भऽ जेतै सरकार सबके। जी, जहन मने फर्स्ट वर्ल्ड कंट्रीज नहि कऽ पाबि रहल छथिन तऽ थर्ड वर्ल्ड होइत अपने सबके पास सुविधा कहाँ अछि जे कऽ सकबै, संभव नहि रहतै। अपने अपने जेना एकटा उद्योगपति छी, उद्योग के अपने के जे जकरा कहि सकै छियै बेसिक जे असला छथि से मजदूर छथि, जे लेबर क्लास छथि, बिहार से आबै छथि, तऽ अपन उद्योग के अहाँ इफेक्टेड एहिसँ देख रहल छी कि जे ई प्रवासी मजदूर जे बाहर चलि गेलथि ताहिसँ आक्रांत देख रहल छी, ताहिसँ कोनो फर्क पड़ैया की बहुत रास औद्योगिक व्यवस्था के? आब मानि लिअ जे आधा छिधा लेबर चलि गेलै, एकटा मानि लिअ हम अपना वर्कर के सम्हारि के रखलहुँ हेँ, एहिसँ देश चलते परसेंटेज देखल जाय फरीदाबाद में 25,000 रजिस्टर्ड कंपनी छै, जाहिमे कंपनी के मात्र भेटलियै काज शुरू करबाक। अच्छा। ओहिमे से अधिकांश वर्कर जे छै मजदूर वर्ग के लोक छथि, अधिकांश मतलब 50% निकलि गेलखिन हेँ। अच्छा। आब बुझू जे ट्रेन मजदूर यदि निकलि गेलखिन हेँ, आइ आइ हम कोनो शुरू करबै अपना कंपनी में आ ओहिमे से यदि 10टा वर्कर यदि निकलि गेल रहतै, ओ जे सिस्टम एकटा हम बनौने छलियै सिस्टम तऽ बिगड़ जेतै ने। जाबत हमरा महीना 15 दिन ओकरा सब फिर से तरीका से जे बतेबनि नहि ताबे ओ सब लाइन पर नहि औथिन। तऽ ई बड़का स्थिति खराब छै, बहुत रास कंपनी में एहि तरहक दिक्कत आबि गेलैए। ताहि दुआरे कतेकटा इंडस्ट्री वाला सब हमरा गप भेल है, ओ लोकनि कहलनि देखियौ आब ई लॉकडाउन पूरा खत्मे हेतै तकर बाद करब, हम तऽ अपन कंपनी नहि शुरू करऽ जा रहल छी, जिनका 5-5 वर्कर छनि, लेकिन कहलनि हम केना शुरू करबै, जे एकटा सिस्टम बनल छलैए ओ सिस्टम सबटा टूटि गेलैए। आब हम फेर ओकरा ट्रेनिंग देबै, ओकरा बुझेबै, फेर मशीन के व्यवस्था, मशीन पर ओकरा काज करू, नहि तऽ 2-2 महीना तऽ हमरा लागि जायत ट्रेनिंग देनाइ में। तऽ मने अपने के स्पष्ट दिखाई पड़ि रहल है जे मानव संसाधन के जे लॉस भेलैए, जे महानगर के उद्योगपति सबके मानव संसाधन के जे लॉस भेलैए, एहिसँ जे छै से उद्योग सफर करतै बहुत बेसी। अहाँ देखबै जे सरकारक बजट जहन एकर बाद में औतै 3.5 लाख करोड़ खाली ई मानव संसाधन के वजह से इफेक्ट हेतै। जे जतेक अहाँके 30-35 करोड़ जे लेबर मजदूर वर्ग एना काज रुकलैए, ओहिसँ 3.5 लाख करोड़ के अनुमानित ये छै, एतेक इफेक्ट हेतै, बहुत पैघ इफेक्टेड छै ई। तऽ हमरा देखाइ ई पे रहल है। आब अपने से हम एकटा प्रश्न जे छै से अछि बनैत अछि ई प्रश्न जे सरकार के घाटा, उद्योगपति के घाटा, मानव संसाधन के घाटा, और जे प्रवासी मजदूर एतऽ से जा रहल बहुत कष्टप्रद स्थिति में जे छै से पलायन कऽ रहल छथि हुनका घाटा नहि, गाम हुनका लए तैयार, तऽ एहन परिस्थिति में हुनका लए आखिरकार केना मने आगू के परिस्थिति हुनका लए छनि की आगू में मने की छै, की आगू की होय छै भविष्य में, की देखै छियै? देखियौ सरकार के सबसे पहिले चाही जे एमएसएमई जे छोट उद्योग छै ओकरा लेल कोनो पैकेज घोषणा करथिन। अच्छा। कारण आइ बुझियौ जे हम बैंक से लोन लेने छी करोड़ों के, आब जे 2 महीना से काज नहि भऽ रहल छै, ओकर जे इंटरेस्ट बैंक के तऽ जेबे करतै, ईएमआई, हमर मशीनरी वगैरह के छै जे लोन ओकर जेबे करतै, ओ तऽ एक तरफ से इनकम तऽ खत्म भऽ गेलै, बिल्कुल आउटसोर्स इनकमिंग खत्म छै, आउटगोइंग चलि रहल छै, जे चलते तऽ ओ इंडस्ट्रीज के तऽ हालते खराब हेतै, खास कऽ कऽ इंडस्ट्री जे छै एमएसएमई सेक्टर के जे इंडस्ट्री छै ओकर तऽ बुझू जे 25% ओकर हालत खराब भऽ गेलैए। यदि 10 दिन में कोनो तरहक पैकेज सरकार घोषणा नहि करथिन, एतुका जे 45 से 48% एमएसएमई के रोल छै एतुका उद्योग में, ओ उद्योग खराब भऽ जेतै। आ सरकार के एहिके लेल बहुत जल्दी से जल्दी गडकरी जी बड़ा सक्षम लोक छथि, बुझै छथिन एहि गप के, आ भेल छलियै तऽ हमरा लोकनि हुनका से रिक्वेस्टो केलियनि, तो कहलनि बिल्कुल हमरा लोकनि प्राइम मिनिस्टर लग और फाइनेंस मिनिस्टर लग ई प्रपोजल देलियनि हेँ जे एमएसएमई सेक्टर बेसी से बेसी अहाँ मदद करियौ, नहि तऽ ई एक बेर ढहि जायत ओ ठाढ़ अहाँके लेल बड़ा मुश्किल भऽ जायत। जी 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 बिल्कुल बिल्कुल। हमरा लगैए कै तरफा मारि जे छै से चलि रहल छै। मने ई पूरा आर्थिक परिदृश्य के लेल हमरा लगैए एहिसँ पैघ मारि, एक तऽ स्वास्थ्य संबंधी जे छै से बहुत पैघ अथी छै, आघात छै, मानव संसाधन के बहुत पैघ आघात छै, प्लस जे छोट उद्योगपति छथिन जिनकर संख्या बेसी छनि हुनका लए जे छै से ई कै तरफा जे छै से मारि जे छै से हमरा लगैए बहुत एकटा भयानक जे छै से आर्थिक परिदृश्य उपस्थित कऽ रहल छै। मजदूर अपने के एना मे आब ई एकटा बहुत एहन सवाल अछि जे अपने से हम पहिनहो जे छै से हमरा लगैए व्यक्तिगत तौर पर पूछने रही, फेर पूछे चाहब, एना मे कि उद्योगपति सब जे छै से अपन अपन गृह प्रदेश के तरफ जे छै से कूच करे के कोनो योजना बनेथिन की? बनि सकै छै, बहुत रास उद्योग ओतऽ लागि सकै छै। जी। हमर उद्योग मे एकेटा दिक्कत छै जे सेंट्रल ई दिल्ली जे छै, दिल्ली एनसीआर एरिया मे जे हमर रॉ मेटेरियल भेटैया एतै भेटैया। हमरा कए बेर इच्छा भेल जे हम बिहार में लगाबी, लेकिन हम कहली एतऽ से माल पठेबै आ फेर ओतऽ बनते, ओतऽ से फेर जेतै, कॉस्ट बहुत बढ़ि जेतै, हमर लेबर जरूर ओतऽ सस्ता भेट जायत, लेकिन रास फैक्टर छै जे लोक के देखऽ पड़ै छै इंडस्ट्री लगौला से पहिले। दोसर गप, बिहार में अहाँ देखियौ यदि सहरसा या पूर्णिया या एरिया में 3 महीना बाढ़ि में चलि जाइ छै, इंडस्ट्री जाके हम लगा दिए आ बाढ़ि में हम फंसि गेलहुँ तऽ ओ तऽ बिजनेसमैन ओते मरि जेता, कारण ओ तऽ सारा बैंक से लेथिन, लगौता बैंको से लेता, आ तकर बाद में पता जे इंडस्ट्री जखने ठाढ़ भेलै कि बाढ़ि आबि गेलै, 2 महीना अहाँके माले नहि भेटत, ओकर बाद में सरकार बनौथिन, ई सब जे छै ओ बड़ा दिक्कत छै ओतऽ। लेकिन कुटीर उद्योग ओतऽ बहुत संभावना छै। यदि उद्योग आइ देखियौ जहाँ छोट छिन के मखान ओतऽ से अबै, दुनिया में भारत में और मखानक उत्पादन नहि होइ छै, मिथिलांचल में मखानक उत्पादन होइया। माछ का माछ यदि ढंग से ओकर व्यवसाय कयल जाय, आइ हैदराबाद से माछ छै अपना सब दिस पूरा आबैया, ओ अपना सबक दिस होइ छै, ओकर जे एकटा स्वाद होइ छै जे अहाँके ओ मीठा पानि कतौ नहि भेटत भारतवर्ष में। हमर बंगाली लोकनि किछु गोटा संगी छथि, ओ हुनका से गप बेसी, ओना हमरा लोकनि मैथिल सब छी, लेकिन ओ कहलखिन जे जे अहाँ सभक पानि के जे स्वाद होइ छै ओ ओतुका स्वाद बंगाल में नहि होइ छै। संग संग अहाँ देखियौ जे सब्जी सब्जी ओतुका पर जवाब एतेक तरहक सब्जी होइ छै दिल्ली तक अबै छै। ओकर बाद में पशुपालन, पशुपालन सेहो भऽ सकै छै। तऽ ओतुका कुटीर भावना छै। पैघ इंडस्ट्रीज के लेल गवर्नमेंट जाबत धरि सपोर्ट नहि करथिन, पैघ इंडस्ट्रीज गेनाइ ओतऽ बड़ा दिक्कत होइ छै। एक जतेक अपने खास खास कऽ मखान और वाटर इंटेंसिव जते भी जेना माछ के कहलियन हेँ, सवाल ये चौधरी साहब जे आप पानि कहाँ बचल है अहाँके ई सब करै लए, पानि कतऽ है? तो वएह बात छै ने, सरकार जाबत धरि ओहि तरहक प्लान नहि करथिन। हमरा मोन अछि जखन हम कॉलेज में रही तऽ ओकर बाद में किछु गोटा के जे मत्स्य पालन में जो मलाह लोकनि जुटल छलाह हुनका सबके लेल जे ओ पोखरि ओ जल के सबके लेल आरक्षित कयल गेलै, ई सब माछ के तऽ इएह सब कारोबार करै छथि तऽ हिनके सबके देल जाय। बिल्कुल ओहि तरह शुरू भेल रहै जे हम 2-4 साल रहलहुँ तऽ देखलियै जे ओ बहुत बढ़िया लोक सब ओहिमे लगला, ठेका लै छलाह 2-3 साल के लेल, आ बढ़िया माछक फेर ओ जीरा गिरौलनि आ फेर ओकर बाद माछ के अपन व्यापार केलनि, मुजफ्फरपुर जाइ छलैया। आ एहि सब संजोग से हम एकटा गप और कही जे हमर एहिना एकटा संगी मलाह, तऽ ओ कहलनि जे फल्लाँ पोखरि में माछ मरल छै, मरल जाइ छै, तऽ अहाँ संगे हम किछु माछ एहिमे से लऽ लेतहुँ आ मुजफ्फरपुर जाकऽ ओतऽ गिरा दैतियै। हम कहलियै कोनो बात नहि, चलू। हम कॉलेज में पढ़ैत रही तऽ कॉलेज वाला करीब करीब खत्मे रहे हमर जे लास्ट ईयर के रहे, हम ओहि समय में 1 क्विंटल माछ लेलहुँ ओतऽ आ बस पर दऽ कऽ ओतऽ मुजफ्फरपुर गेलहुँ, राति के 12 बजे पहुँचलहुँ, तुरते ओ ठेकेदार भोजन तोजन करा कहलनि अहाँ सब निश्चिन्त भऽ कऽ सुति रहू। सुति भोरे जाबे उठी ताबे ओ पाइ ताइ लऽ कऽ आबि गेला जे चाय पीऊ, नाश्ता करू, हैया एते के माछ बिकायल है। 15% के या 20% प्रोफिट देलनि ओहि माछक। यदि उहिगर लोक रहै तऽ बहुत रास सकै छै ओतऽ। तहन तऽ ई बात छै अपना सब दिस संकोची बड़ लोक सब होइ छै जे ई काज केना करबो करता तऽ 4 गोटा उंगरी उठौते, देखियौ ने आब हिनका काज करबाक तरीका। ई संकोच छोड़ि देथिन, जे काज सामने भेटनि ओहिमे लागि जाथि, जे परिवार के भरण पोषण के लेल बहुत बढ़िया सोच हेबाक चाही आ एहि तरह सोच पर चलथि तऽ कतौ दिक्कत नहि हेतै। ओतऽ बहुत सम्भावना छै। हमरा लगैया जे तैयो जे छै से गाम अहाँके बाट देखत चौधरी जी, हमसब अहाँके बाट देखब, बिहार अहाँके बाट देखत। और बाट खाली फिजिकल प्रेजेंस के नहि, अपने के जे संदेश अछि, हमरा लगैया अपने के जीवन एकटा संदेश अछि। जे तरीका से अहाँ जकरा कहै छै जमीन के माटि के लोक, जे संकोच सब परे श्रम आ केवल श्रम अहाँके जे छै से सबसँ पैघ पूंजी रहल है। और जे मैया के मंत्र के लऽ कऽ अहाँ चललहुँ आ जे तरीका के सोच अछि अहाँके, हमरा लगैया सैकड़ों हजारों लाखों जे युवक छथि एखन जे संघर्ष कऽ रहल छथि, कोनो ने कोनो उद्योग बसाबे के सोचै छथि, कोनो परिश्रम करे के सोचै छथि, एकटा जकरा कहि सकै छियै मानसँ अपन जे छै से जीवन जीबऽ चाहै छथि एकटा अभिमान संग, हुनका लए अपने के जीवन जे छै से बहुत पैघ एकटा संदेश छै। हमरा हमरा लगैया जे ई बहुत पैघ संदेश छै। अपने किछु कहऽ चाहबनि आर की संदेश देबऽ चाहबनि आइ काल्हि के बहुत दिग्भ्रमित युवक सब छथि? जी सविता जी, जे माटि के अहाँ जिक्र केलहुँ ओ हमरा बुझू जे दिल के एकदम से झकझोरि देलक है। हमारे दू चारिटा संगी छथि एतऽ मारवाड़ी, जे घर के बगले में छथि संजोग से, लेकिन ओ बिहार से आयल छथि। एहि कोरोना संक्रमण से कहलनि जे चौधरी साहब आब हमरा लोकनि चली फेर बिहारे, अपने अब अपने गाम में जएह हेतै तही तरहे ओही माटि पानि पर काज करब आ ठीक छै एतेक उपार्जन नहि हेतै, थोड़बो थोड़ हेतै, लेकिन अपन माटि पानि से जुड़ल रहब ने एकदम। तऽ हमरा लोकनि तऽ बड़ा भऽ जाइ छी जहन एहि तरहक चर्चा होइ छै। कतेक बेर हमरा इच्छा होइए जे नहि बिल्कुल हमरा गाम में जाके आब हमरा लोकनि ठीक छै, आब सर्विस एते दिन केलहुँ, रिटायर तऽ होइते छै लोक, लेकिन आब समाजक सेवा में यदि लागी तऽ हमरा बड़ा मतलब अपन अपन पुण्य हैत। यदि हम ओहिमे सेवा करियै तऽ हमरा लेल एहिसँ पैघ पुण्य कोनो बात नहि। हम एतबे कहब जे अपने सनक लोक कहियो रिटायर नहि होइ छथिन, कियाकि अहाँके केओ एम्प्लॉय नहि केने अइ, अहाँ स्वयं अपना आपके एम्प्लॉय केने छियै आ एहन लोक कहियो रिटायर नहि होइ छथिन। ईश्वर नहि करथि, भगवती नहि करथि जे अहाँ कहियो रिटायर होय, अहाँ हमेशा जे छै से एतबे प्रासंगिक बनल रहब। अहाँके श्रम के, अहाँके संदेश के, हमर सबके समाज के, समुदाय के एतबे जरूरत रहतै। एकटा एकटा गप कहब सविता जी। जी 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 जी। शुरू से हमर जहन से सर्विस कयल हमर एक रहल जे नहि हम जे किछु कमाइ छी, जे किछु अर्जन करै छी, एकटा किछु परसेंट एकर समाज में सदुपयोग होइ। हम अपन परिवारक लेल तऽ करिते छी। तऽ ओहि समय में आइ से 30 साल पहिले हम लायंस क्लब ज्वाइन कयल आ ओहि समय में ब्लड डोनेशन कैंप से लऽ कऽ प्लांटेशन चाहे कैंसर डिटेक्शन कैंप ई सब हम बहुत रास केलहुँ। हम प्रेसिडेंटो रहलहुँ लायंस क्लब के ओही बल पर। तऽ ओ जे एकटा छै तरीका जीवन के ई अवधारणा बना लिए लेबाक चाही। यदि आइ हम हमर परिवार आब हमर बेटा सब बिजनेस हमर जे उपार्जन होइए ओहिमे 15 से 20% हम कोशिश करै छी ओ समाजमे जाय। आ तही दुआरे एहि तरहक हम जे आब अहाँ देखियौ जे बाढ़ि जे आयल छलैया पुरका अपना सब दिस, हमर छोट भाय कहलनि जे गाममे एना एना बाढ़ि आबि गेलैए तऽ किछु अहूँ करियौ। हम एतऽ से हुनका पाइ पठबै छलियनि आ 14 कंटिन्यूअस ओ गाम पर बनै छलै भोजन वगैरह आ 500 700 लोक सबके ओ टेम्पू में भरि भरि के लऽ जाइ छला, खुअबै छलखिन गाम सब। जहन ओ काज करबाक एकटा ओ भेटैया, लोक सबके किनको ई नहि पता छनि जे के केनहार के नहि केनहार, लेकिन अपना संतोष होइए जे नहि चलू ओहि समाज के जे समाज से हम निकलल छी ओहि समाज के लेल यदि किछो करियै हमरा ओहिसँ पैघ काज नहि भऽ सकैया। हम ओकरा पर पहिल काज बुझै छियै। जी तऽ बिल्कुल अपने अपने के वएह पहिल काज बनल रहत आर गाम एखनो जे छै से अहाँके बाट देखैत रहत, हमसब बाट देखैत रहब, संपर्क में अपने सब बनल रहब और अहाँके श्रम, अहाँके संदेश, अहाँके जीवन से जतेक भी हमसब शिक्षा लऽ सकी, जतेक लोक छथि गाम के खास करके युवक सबके लेल हमरा लगैया अहाँ एहन एकटा जीवैत संदेश छियनि। मने एकटा लोक कहै छै कहानी खिस्सा के गप जे ओ एना गेलखिन, अपने तऽ ओहि गाम के ओहि माटि से जे छै से हमरा लगैया बहुत पैघ संदेश छियनि। अपने के गाम ओतबे जे छै से एखने एखनो जे छै से अपने से शिक्षा लऽ सकैत अछि, अनुरूप काज कऽ सकैत अछि और अहाँके स्तर तक पहुँच सकैत अछि। अपने के बहुत बहुत धन्यवाद। अपने आर किछु कहऽ चाहबै, कोनो एहन किछु बात जे छै से अपने आर किछु जोड़ऽ चाहबै? जे केओ गाम से निकलथि दृढ़ दृढ़ इच्छा शक्ति रहक चाही हुनकामे, कर्मठ, अपन जे किछु एम बनबथि ओहिसँ विचलित नहि होथि तऽ हुनका अपन मंजिल जरूर भेटतनि। होइ छै कि जहन लोकके कनियो के रास्तामे कनिये एना ओना होइ छै तऽ तुरंत बदलऽ लगै छै, ओ बदलबाक नहि चाही। कर्मठ होथि, अपन विश्वास पर अडिग रहथि, आ जँ विश्वास पर ओ अडिग रहता, जँ मनमे विश्वास रहतनि, कर्मठ रहता, हुनका अपन मंजिल करतनि, प्रगति ओ करबे करता, ओ आगू बढ़बे करता। हुनका सबक लेल हम इएह एकटा संदेश दिअ चाहै छी। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद अपने के। फेर से गप हेतै, एखन के लेल विदा जी, प्रणाम। नमस्कार।